नमस्कार प्रणाम। हम अहाँ सबके डॉक्टर डॉक्टर आशुतोष कुमार झा। आइके विशेष तौर पर बहुत नीक टॉपिक छै जे हमरा बुझा रहल अइ हर घरके एकटा ई समस्या छै, तऽ विशेष रूपसँ एहि वीडियोके ध्यानसँ देखबै आओर सुनबै। आइके समस्या छै हर घरमे एसिडिटी, गैसके समस्या। हर आदमीके गैसके समस्या छै आओर ओ गैसके विभिन्न तरह तरहके दवाइ एलोपैथिक सेवन करै छथिन, जाहि दवाइके हमेशा साइड इफेक्ट छै। तऽ हमर सबके बहुत नीक कम्पनी होमियो हर्बलके गैस मिक्सचर ड्रॉप छै। 30 एम एल के दवाइ 190-95 रुपैआके कीमत छै। बहुत नीक दवाइ छै। एक व्यक्तिके 1 महीनाके ओ खुराक छनि आओर ई दवाइ खेलासँ अहाँके गैसके समस्या, खाना नहि पचि रहल अइ, भूख नहि लागि रहल अइ, पैखाना नहि भऽ रहल अइ, पेटमे दर्द भऽ रहल अइ,